एखनका जे समय छै ने, ई मैथिली फिल्मक गोल्डन ईराके रूपमे देखल जा सकैत अछि, कारण जे अपन धरोहर छै, जे अपन मिथिलाके विभूति सब छथि, तिनका पर एखन मैथिली फिल्म जोर शोरसँ काज कऽ रहल छै। राजा सलहेश एखन निर्माणमे छै, विद्यापति निर्माणमे छै, लक्ष्मीनाथ गोसाई जी पर हम स्वयं कऽ रहल छी। अखन एकटा फिल्म नून रोटी सेहो बनलै विकास झा के। जी जी, बहुत सुन्दर। देखियौ, एखनका जे आर्थिक स्थिति छै, मिथिलाके जे आर्थिक तंगी छै, पलायन छै, एहि पर नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। हम छी रवि कौशल। अहाँ जे कुछ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हम दरभंगा छी, दरभंगा में और सिमर फिल्म इंटरनेशनल के कार्यालय में छी जे दरभंगा स्थित छै। और हमरा संग छथि सुमित सुमन जी छथि, एक युवा फिल्म निर्देशक छथि। एहिसँ पहिलो बहुत तमाम पंजाबी फिल्ममे सेहो असिस्ट कऽ चुकल छथि पंजाबी फिल्म सबके। आ हिनकासँ हम विशेष बात करब आओर जानयके कोशिश करब। सबसँ पहिले अपन परिचय दियौ। बहुत बहुत धन्यवाद रवि जी अहाँके। हमर नाम सुमित सुमन भेल आओर एखन जेना अपने दर्शक सबके बतेलियनि जे सिमर फिल्म्स इंटरनेशनलके ई दरभंगा कार्यालयमे अपना सबके एखन बातचीत सब भऽ रहल अछि। आ हमर फिल्म डायरेक्शन जे हमर क्षेत्र अछि, ओहिमे एखन मिथिलाके एकटा जे सिद्ध पुरुष भेलथि लक्ष्मीनाथ गोसाई, हुनका पर हुनकर कुटी दर्शनके उद्देश्यसँ हमर निर्माणाधीन फिल्म अछि चलू बाबाजीके धाम। एकटा सवाल पूछब जे ई फिल्म बनाबऽ के जे आइडिया छै कतऽ से एलै, प्रेरणा ई कतऽ से एलै? देखियौ, ओ चूँकि मैथिल छी तऽ मिथिलासँ प्रेम निश्चित छै। जखन हम पंजाबी फिल्म बतौर असिस्टेंट डायरेक्टर काज कऽ रहल छलहुँ तऽ मोनमे आयल, जेना रीजनल लैंग्वेज पंजाबी छै, तेनाहिए हमर मैथिली अछि आ ई डिजिटल इंडियामे हमर मिथिला कतऽ अछि? एहि सन्दर्भमे चूँकि हमर गामके जस्ट बगलमे पारसमणि स्थान रहुआ संग्राम छै, बाल्यावस्थामे किनको मुँहसँ सुनने छलियनि जे संत लक्ष्मीनाथ गोसाई एतहि सिद्धि प्राप्त कयलाह, अष्ट सिद्धिके प्राप्त कयने छलथि। हुनका पर हम शोध केनाइ शुरू केलहुँ तऽ मिथिलाके विभिन्न क्षेत्रमे हुनकर सम्बन्धित जगह भेटल आर ओहिपर हम जेना जेना काज आगाँ बढ़बैत गेलहुँ, तकर नतीजा आइ अछि जे चलू बाबाजीके धाम निर्माणमे लागल अछि। अच्छा, ई फिल्म जे हमरा मालूम चलल है कि फिल्म के फर्स्ट शेड्यूल के शूटिंग भऽ गेल छै आ दोसर शेड्यूल अखन बाकी छै, ई केना केलियै ई आधा पर? देखियौ, अपनेके बताबी, मैथिलीके संभवतः ई पहिल जन सहयोगसँ बनैवला फिल्म अछि चलू बाबाजीके धाम। चूँकि एतऽ देखलियै मिथिलामे मैथिली फिल्मक पहुँच जे छै से बहुत कठिन भऽ रहल छै, तऽ ओ सर्वसुलभ तक कोना पहुँचि सकतै, कोना हम जनताके ओहि फिल्म सङ्गे जोड़ि सकियै? तऽ एहिमे एकटा हमरा जे छै कहू तऽ प्रेरणा भेटल जे जन सहयोगसँ अगर हम फिल्म करै छी, अगर किनको शारीरिक सहयोग, किनको आर्थिक सहयोग, किनको मानसिक सहयोग एहि फिल्म सङ्गे जुड़ै छनि, तऽ निश्चित छै ओ हमरा फिल्म सङ्गे जुड़ि जाइ छथिन। तऽ एक रूपसँ ऑडियंस बिल्डअपके सेहो जे छै ई एगो तरीका कहि सकै छियै। तऽ जन सहयोगसँ 50% तक जे छै काज बढ़ि चुकल हँ। आर चूँकि सहयोगके अपन मिथिलामे कनि अभाव सेहो देखल जाइत छै, हालाँकि हम प्रयासरत छी आ जल्दिए प्रयासमे छी जे एकरा कम्प्लीट करब आओर अपन दर्शक वृन्द तक आनैमे सफल रहब। आओर जेनाकि अहाँ सबके लगैए जे लोक कहै छै कि मैथिलीमे एकटा जे सस्ता जिन्दगी महक सेनुर छै, एहिके टक्करमे कोनो फिल्म नहि एलै आओर बहुत सारा फिल्म सब एहि बीचमे एलैए, जेना राजा सलहेश, बबितिया आओर विद्यापति, बहुत रास फिल्म सब एलैए। की कहऽ चाहै छियै, एकर मार्केट आगे जाके वर्तमान अभी की छै, भविष्य की रहतै? देखियौ, बहुत सुन्दर अहाँ प्रश्न केलहुँ। एखनका जे समय छै ने, ई मैथिली फिल्मक गोल्डन ईराके रूपमे देखल जा सकैत अछि, कारण जे अपन धरोहर छै, जे अपन मिथिलाके विभूति सब छथि, तिनका पर एखन मैथिली फिल्म जोर शोरसँ काज कऽ रहल छै। राजा सलहेश एखन निर्माणमे छै, विद्यापति निर्माणमे छै, लक्ष्मीनाथ गोसाई जी पर हम स्वयं कऽ रहल छी। अखन एकटा फिल्म नून रोटी सेहो बनलै विकास झा के। जी जी, बहुत सुन्दर। देखियौ, एखनका जे आर्थिक स्थिति छै, मिथिलाके जे आर्थिक तंगी छै, पलायन छै, एहि पर मैथिलीके जन सहयोगसँ क्राउड फंडिंगसँ पहिल वेब सीरीज जे छै झा विकास जी बनेलथि हँ, जे जल्दिए से प्रदर्शित होइवला छै। ओकर ट्रेलर आओर एकटा गीत जे एलै हँ सेहो अपने सब सब आदमी देखलियै, हमहूँ देखलहुँ हँ। बहुत सुन्दर काज सब भऽ रहल छै। तऽ निश्चित कहि सकै छी जे अबैवला समय जे छै एकटा मैथिली फिल्मके लेल एगो रस्ता बहुत सुन्दर खोलि रहल छै। एकटा इहो सवाल छै जे मैथिली के और भोजपुरी के रफ्तार तऽ एक साथ निकललै फिल्म के, लेकिन आइ भोजपुरी आगा छै, मैथिली कनि पाछा रहि गेलै, कनि हुकुर हुकुर के चलै छै, की एहि पर कहबै? नहि, देखियौ, ई बात के हम नहि मानैत छियै। कारण की छै, सबके अपन अपन तरीका छै, चाल छै चलैके। केओ आब मानि लिअ शान्त बैसल छथिन आ केओ तूफानमे चलि रहल छथिन, तऽ एकर मतलब ई नहि छै जे ओ बढ़ि गेलखिन। आइ कछुआ आओर खरगोशके जे रेसके बात छै, तऽ कछुआ नहि जीत पाबितै। तऽ ताहि दुआरे ई नहि कहि सकै छी जे मैथिली पाछाँ छै आ भोजपुरी आगाँ छै, एहन नहि छै। दुनू सङ्गे चालू भेलै आ बहुत किछु एहन रीजन छै जे भोजपुरी कनि जे छै चमक दमक के दौर मे अश्लीलता के कारण। हँ, अश्लीलता कहि सकै छी, अश्लीलता छै, तैयो नीको काज भऽ रहल छै। नीक काज करै वला नीक काज कऽ रहल छथिन आ ओ दर्शक तक पहुँच रहल छै। तऽ धीरे धीरे ओहिपर कंटिन्यूटी चूँकि बनल छै, तऽ ओकर पहुँच भऽ रहल छै। मैथिली अपन सेलेक्टेड काज कऽ रहल छथिन, तऽ मैथिलीके कनि पहुँचैमे नीक चीजके तऽ ओनाहुओ देर लगै छै, नीक चीज ओनाहुओ कनि खाइयोमे कम आदमी खाइ छै। तऽ ई चीज छै, लेकिन नीक काज भऽ रहल छै, जकर पहुँच, जकर जे छै आइ बॉलीवुड तक ओहि चीजके स्थान दैत छथिन। तऽ भोजपुरीके आओर मैथिलीके एहन तरहके तुलनात्मक जे कहबै, ओ देखैमे लगै छै आम वर्गमे एहन तरहके चीज बुझाइ छै, लेकिन एहन कोनो खास ई चीज नहि छै जे ओ बहुत आगाँ भऽ गेलै या मैथिली कोनो बहुत पाछाँ भऽ गेलै। सब एकटा सवाल आओर पूछब जे अहाँके फिल्म के जे जे कास्टिंग छै, जे फिल्म के जे जे भी अहाँके कलाकार छनि, हुनका बारे मे एक बताउ। देखियौ, तऽ बहुत सुन्दर जे छै, एहिके लेल तऽ सबसँ सर्वप्रथम अहाँके हम बधाई देब। अच्छा, अहाँ हमरो बधाई देबै? किया नहि, बिल्कुल। आ चूँकि हमरा फिल्म मे चलू बाबाजी के धाम मे एकटा अहम किरदार मे अहाँ छी। मित्र लोकनि, देख सकै छी, डायरेक्टर साहब हमरो नाम लऽ लेलखिन। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। हम कॉमेडी के तौर पर अहाँके फिल्म में छी और कॉमेडियन के तौर पर और किछु बतबियौ फिल्म। देखियौ, फिल्म मे बतौर मुख्य अभिनेता अभिनंदन जी छथि, जे बॉम्बे मे स्ट्रगल कऽ रहल छथि, काफी काज केलथि हँ, कऽ रहल छथि, लागल छथि। आ तेनाहिए प्रज्ञा झा जी आइ मैथिलीके वेल नोन फेस छथि। एखन अपने नून रोटीके चर्चा केलिए, ओहिमे हुनका ऑलरेडी अपने सब देखलिए हँ, गीतमे, संगीतमे आओर विभिन्न तरहके हुनकर एक्टिविटी जे छै छनि, सबके सामनेमे छनि। तऽ बतौर मुख्य अभिनेत्री जे छै प्रज्ञा झा जी छथि। आ आओर चूँकि हम पूरा क्षेत्रसँ, जमीनसँ जुड़ल काज करैके प्रयास करैत छी, चूँकि मैथिली फिल्म कऽ रहल छी, तऽ हम चाहि रहल छी मिथिलाके विभिन्न क्षेत्रके कलाकार सबके एहिमे जोड़ी। तऽ प्रज्ञा जी, अभिनंदन जी आ रवि कौशल जी, अहाँ स्वयं सब चूँकि मिथिला क्षेत्रसँ जुड़ल छी, तऽ ओहिमे सब आदमी छी आ सभक अभिनय हमरा बुझने दर्शक सबके निश्चित नीक लगतनि। एकटा सवाल आओर छलै जे मिथिलांचल से बाबाजी के लक्ष्मीनाथ गोसाई पर जे फिल्म बनि रहल छै, ओतऽ के जे हुनका जतऽ जतऽ ओ पहुँचलथि हँ, ततऽ हुनकर जे छै महिमा एकटा छै, तऽ ओहि महिमा पर अहाँ जे फिल्म बना रहल छियै, ओ कहाँ कहाँ के लोकेशन लेलियै यऽ? देखियौ, बहुत सुन्दर अहाँ कहलियै। आ कोनो भी सिद्ध पुरुषके जखन हम अहाँ बात करै छियै, तऽ निश्चित छै हुनकर महिमा अपरम्पार होइ छै। जे शुद्ध सिद्ध पुरुष छथिन, ओ जे संत महात्मामे एगो अपर ग्रेड पर जे छथिन, तऽ कतहु ने कतहु हम अहाँ भगवानके अगर खोजै छियनि, भगवानके अगर ताकै छियनि, मन्दिर जाइ छियै, तऽ ओतऽ तक पहुँचैके लेल जे छै ओ पुजारी, ओ संत महात्माके जरूरी छै। तऽ लक्ष्मीनाथ गोसाई जी हमर एकटा अष्ट सिद्धि संत भेलथि मिथिलाके। आओर आइ जेना साईं बाबा वर्ल्ड गॉड भऽ गेलखिन, साईं बाबासँ बहुत पूर्व भेल छथिन लक्ष्मीनाथ गोसाई। जेनाकि हुनकर जन्म जे छै सुपौल जिलामे परसरमा भेलनि, कर्मभूमि बनगाँव सहरसा जिलामे मानल जाइ छनि। हुनकर जे छै शिक्षा दीक्षा चौकी महिनाथपुरमे पंडित रत्ते झासँ भेलनि। हुनकर ननिहाल मेहत महिनाथपुर छनि। हुनकर सिद्धि स्थल अष्ट सिद्धि जे छै रहुआ संग्राम पारसमणि स्थानमे भेटलनि। तेनाहिए सिंघिया समस्तीपुरमे हुनकर विशाल मन्दिर छनि। बेगूसराय सकरपुरा स्टेटके कुल गुरुके रूपमे एखनो लक्ष्मीनाथ गोसाई पूजित छथि। एहिके अलावे जमशेदपुर, बोकारो, दिल्ली, काठमांडू, बहुतो जगह हुनकर जे छै फॉलोअर सब मंदिर सब बनेलखिन हँ, ओ पूजल जा रहल छथिन। तऽ मेन फिल्मके जे हमर चलू बाबाजीके धामके थीम छै, ओ कुटी दर्शनके छै, जे लक्ष्मीनाथ गोसाई जी से संबंधित जते कुटी छै, ओकरा एगो भक्तिमय प्रस्तुति के रूप में पिरोए के कोशिश कयल जा रहल छै। ओहिमे लक्ष्मीनाथ गोसाई जी से जुड़ल जे चमत्कार सब छनि, ओकरा सेहो समावेश करे के प्रयास कयल गेलै हँ। आओर निश्चित लक्ष्मीनाथ गोसाई जी के जे फॉलोअर्स छथिन आओर अपन मिथिला मैथिली के जे दर्शक लोकनि छथिन, हुनका अपन धरोहर के, अपन विभूति के जानबाक ई नीक अवसर भेट रहल छनि, भेटतनि। आओर कतौ ने कतौ लक्ष्मीनाथ गोसाई जी ऊपरसँ हमरा अहाँके आशीर्वाद दऽ रहल छथि, देतथि। बहुत बहुत धन्यवाद। एकटा अहाँ कंदर्पी घाट पर सेहो डॉक्यूमेंट्री बनेने छलियै, किछु जनतो के बतबियौ। बिल्कुल। देखियौ, हमर एकटा प्रयास रहल हँ, कनि हम खोजी प्रवृत्तिके सेत छी, तऽ अपन मिथिलाके जे धरोहर सब छथि, जे हमर पूर्वज सब छथि, जे हमर पुरातन अछि मिथिलाके, ओहिपर हम शोध करैके प्रयास करै छी आओर सहयोगसँ, चूँकि एतऽ फाइनेंस सबके प्रॉब्लम रहै छै जे कोना अहाँ वापसी अनबै, कोना अहाँ हुनका देबनि, ताहि दुआरे हम सहयोगसँ एगो परिचय ओहि चीजसँ होइ, ओहि चीजके जानैत, ओ अपन धरोहरके कोना हम जानि सकै छी, ओहि उद्देश्यसँ हमर एकटा रहैत अछि जे हम ओहिपर काज करी। तऽ 2 साल पहिने झंझारपुर लग कन्दर्पी घाट छै कमला नदीके किनारमे, जखन झंझारपुरमे एस डी एम छलथि डॉक्टर रंगनाथ दिवाकर सर, तऽ हुनकर सहयोगसँ तऽ ओतऽ मिथिला विजय स्तम्भके स्थापना भेल आओर हुनके सहयोगसँ लेखक आ निर्माताके रूपमे रंगनाथ सर स्वयं आगाँ अयलथि आओर हमर निर्देशनमे मिथिला गौरव प्रतीक कन्दर्पीके डॉक्यूमेंट्री बनल आ आइ रिलीज अछि मिथि भोज चैनल पर। ई 1753 ईस्वीमे जखन दरभंगा महाराज नरेंद्र सिंह छलखिन आओर अलीवर्दी खांके सेना सङ्गे जे छै युद्ध भेलै, जाहिमे मिथिला विजय प्राप्त केने छलै, तऽ ओहि यादमे जे छै ई कन्दर्पी घाटके युद्धके जे छै हमसब याद करैत छी। ओतऽ मिथिला विजय स्तम्भके स्थापना भेल। जरूर ओ डॉक्यूमेंट्री अपने सब देखबै तऽ कतहु ने कतहु नीक लागत अपन इतिहासके जानि कऽ। तऽ एहन तरहके जे अपन मिथिलामे एहन एहन खजाना सब छै, एहन एहन चीज छै, हम एक बेरमे बहुत किछु नहि कऽ सकै छी, लेकिन छोट छोट जे हमरा सब भऽ सकै छै, जते तक हम कऽ सकै छी ओ प्रयास हम कऽ रहल छी आ सब अहाँ सबके सामने छै। सभक दर्शक सबके जे हमरा स्नेह भेटैया एहिसँ उत्साह बढ़ल अछि आ बहुत किछु, बहुत एहन जनश्रुति, बहुत एहन धरोहर विभूति सब हमर पूर्वज सब जे भेलथि, तिनका पर अबै वला समय पर सीमर फिल्म्स इंटरनेशनल के माध्यमसँ सब आदमी देखता, सबके स्नेह हमरा भेटत, ई हमरा आशा अछि। ओना तऽ अहाँ डॉक्यूमेंट्री बनेलियै अहाँ कन्दर्पी घाट पर, बहुत रंगके एहन विभूति सब छथि, मंडन अयाची मिश्र भऽ गेल आ विद्यापति भऽ गेल। विद्यापति पर कहल जा सकै तऽ बहुते एखनो फिल्म बनल छै, कखन औरत दुख मोर, एखन हालेमे विद्यापति बनलै, बहुत रास फिल्म सब छै आओर भी विभूति सब छै। एहि पर कहिया अहाँ की स्टार्ट कऽ रहल छी? नहि, शोध हमर जारी अछि। उदयनाचार्य जी भऽ गेलथि, जेना अहाँ कहबे केलियै कारू खिरहर जी भऽ गेलथि, तेनाहिए अपन मिथिलाके जे एहन तरहके धरोहर सब छै जिनका पर बहुत कम आदमीके एखन तक नजर गेलनि हँ, जेना विद्यापति जीके कहली, विद्यापति जी तऽ प्रातः स्मरणीय छथि, हुनका पर बहुत काज भेबो केलै हँ, भऽ रहल छै। तऽ जे भऽ रहल छै सब आदमी अपना अपना तरीकासँ लागल छथि, ओ नीक बात छै। हमरो अगर मौका भेटत तऽ हम करब, लेकिन ओहिसँ ज्यादा प्राथमिकता हमर अछि जे छुटि रहल छै, जे हमर समाजसँ कनि साइड भऽ रहल छथि जे चीज, ओहि चीजके हम ताकि ताकि कऽ आनी आओर अपन समाजके ओकरा ओहिसँ अवगत कराबी। ई हम बहुत बहुत धन्यवाद। आ एकटा बात आओर हमरा सर अहाँसँ बात करबाक अइ, विद्यापतिके नाम पर बहुत रास एहन चलै छै, संस्था चलै छै, लेकिन आइ अहाँ कनि बिस्पी अहाँ चलि जाउ, विद्यापतिके हालत देख लियौ, ओतऽ डीहके की हालत छै, एहि पर केओ नहि चर्चा करै छथि। खाली विद्यापति के नाम पर लोक राजनीति करै छथि, लोक पाइ बटोरै छथि, एहि पर की कहबै? नहि, देखियौ, ई चीज तऽ दुखद जरूर छै। आइ हम बिस्पी सेहो गेल छलहुँ किछु दिन पूर्व, लेकिन ओतुका जे जर्जर स्थिति देखलियै ओहिसँ हमरा अपनो दुखी भेल छी। ई अपन समाजके जे छै एहि प्रति अपन विभूतिके प्रति जागरूक होबऽ पड़तनि। जे आइ लक्ष्मीनाथ गोसाई जी पर जे बात कहलहुँ, आइ बहुत आदमी कहैत छथिन ने लक्ष्मीनाथ गोसाई जीके चर्चा करियौ तऽ सहरसा बुझै छथिन, सहरसा बनगाँव बुझै छथिन। आइ हुनकर जन्म स्थान परसरमा छनि, बहुत कम आदमीके जानकारी छै। आइ जखन हम मिथिलाके पर्याय माँ जानकी छथिन, हुनका विषयमे हम अहाँ चर्चा करै छियै तऽ जनकपुर बुझै छथिन, पुनौराधाम एखनो तक बहुत कम आदमी बुझै छथिन। तऽ एहन तरहके तऽ अपन जे धरोहर छै, जे सम्बन्धित जगह छै, निश्चित हमरा अहाँके जागरूक होबऽ पड़तै ओहिपर। सिर्फ हम अहाँ बुझि लेबै जे हम बाहर चलि जाउ आओर ओतऽ हम नून रोटीके व्यवस्था कऽ लै छी आओर अपन घर चलि जाइए, तऽ ओहिसँ जे छै ई पलायन या फेर नहि रुकि सकैए। हम अपना आपके अपन धरोहरके प्रति हमरा अहाँके सजग हेबऽ पड़त। जखन हमर पूर्वज आओर हमर धरोहर जे छै के हम अहाँ मजबूत कऽ लेबै, ओहि चीजसँ हम अहाँ शिक्षा लेबै, तऽ कतहु ने कतहु पलायनो रुकतै आओर नीक अवसर भेटतै एहि चीजसँ। बहुत बहुत धन्यवाद। ई छथिन सुमित सुमन जी, सिमर फिल्म के फाउंडर छथि और अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। कहीं ना कहीं हमरा सबके अपने आप में सजग होबऽ पड़तै, अपना अपन पहचान के लेल, अपन स्मृति के लेल आगू आबऽ पड़तै। बस एतबे, आइ भर एतबे। फेर कोनो चिर परिचित व्यक्तित्व के लऽ के हम उपस्थित रहब। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज चैनल के लाइक, सब्सक्राइब, शेयर करी। धन्यवाद।